जय मिथिला। टिंकू झा, 13 नंबर मधुबनी में गौशाला रोड पर छी। 13 नंबर गुमती के पहले गौशाला रोड पर। और हमरा आइ फल लेबाक छलै और किछु फलवला सबसँ आत्मनिर्भर मिथिला में किछु हिनकासँ हमरा बात करऽके छलै कि भाइ ई सब जे लोग दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास जाइ छथि और ई मैथिल अपना जमीन पर अपना घरमे कतहु बाहर नहि जाइ छथि, एतऽ मेहनत करै छथि और फल फ्रूट बेच कऽ अपन जीवन यापन चलबै छथि। हिनका सब बात करबै छी। की नाम होइ छै? संजय चौधरी। आँय? संजय चौधरी। अच्छा, संजय चौधरी जी, अहाँ कते साल से ई दुकान करै छी? 5 साल से। 5 साल से। तऽ अहाँ बाहर भीतर किया नहि गेलियै? अहाँ मिथिलेमे किया रहलियै? आ मिथिलामे अपन मातृभूमि छै, अपन गाँव घर छै। बाहरोमे जेबै तऽ उतने बात छै, घरो पर छै तऽ उतने बात छै। अच्छा। तऽ अपन गाँव घरमे रहिके, अपन माटीमे रहिके तऽ आओर निमन लगै छै ने। कते कमा लै छियै डेली? डेलीके 400, 500, कभी 300, कभी एहन होइ छै तऽ 600 होइ छै। गुजारा? हँ, मतलब गुजारा होइ छै, पूँजी काटिके नफा 400, 500 भऽ जाइ छै। मतलब यूपी बिहारमे जे अपना सबके गरियबैया, एहि बिहारी, एहि बिहारी भैये के भाषा, ताहिसँ निमन छै कि अहाँके एहि जगह जे मिथिलामे हम अपन दोकान करम तऽ जे यूपी, बम्बई, दिल्ली जहाँ बिहारी बिहारी कहत तऽ घिन लगै छै। ताहिसँ बढ़िआँ अपन धन्धा कऽ के अपना मातृभूमि भाषामे रहू। की नाम है अहाँके? संजय चौधरी। संजय भाई, अहाँ कतहु बाहरो गेल छी कहियो? बाहर तऽ बहुत गेल छी, मगर जे अपना धरती पर जे सुख छै से बाहर दिल्ली बम्बई में नहि छै। अच्छा, बाहर ओतऽ गेलहुँ यानी लेकिन कि ई मजा बिहारी नहि आयल। कहि के, बिहारी कहि के सब धिक्कार करै छै। बिहारी कहि कऽ सब धिक्कार करै छै। आ अपना सब मिथिला के लोक छी, जतऽ सीताजी जन्म लेलखिन, आ तकरा बिहारी कहि कहि कऽ धिक्कारै छै, ई तऽ गलत बात छै। गलत बात छै। देश तऽ सबके छै। हँ, लेकिन कोनो बात नहि। जाउ ने भाई साहब पर जेबै, छथि ओतै छथि ओहो। आइए आइए, चलू। ठीक ने? तऽ एहि लेल अहाँ की कहऽ चाहबै कि मिथिलावासीके आत्मनिर्भर बनबाक चाही? जय मिथिला हेबाक चाही। जय मिथिला होबाक चाही। और हम सभी मिथिलावासियों से निवेदन करै छी कि 13 नंबर गुमती गौशाला चौक पर फ्रूटके दुकान छै और उचित मूल्य पर थोक बीजके सामान मिलत रेटमे। कोनो जे भी सामान लेबै थोक, और जे बाजारके जे थोक रेट छै ताहि रेटमे अहाँके सामान भेटत। हम सबसँ निवेदन करब, जते ई वीडियो अहाँ यूट्यूब या फेसबुक पर देखबै, हिनकर मनोबल जेनाही छनि बढ़ल तेनाही हिनका बढ़ाउ। दोसर वीडियो पुनः किछु लऽ कऽ फेर आयब। तब तकके लेल जय मिथिला। जय मिथिला। लोकल।